लिया के से लिया के से देखली रे देखी मौगी के काम ले कोनो बात न हम अपने उठा ले छे खूब झाल बजाबै छे खेब हमर घर वाला नींद ने छै भात कना के चोरनी जगह या या कर मारे छे बस। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। हमरा भूख से पेट में दुखाइ छै। ई बुढ़ियो छै नहीं आयल छै, इहो नहायल चलि गेल छै। बुढ़िया एते तऽ कखनी तरकारी बनेतै नहि बनेतै, तऽ आब जाइ छै भूख लागल छै खाय लए जाइ छियै हम। आब भाते छुछे से जाइ छै खाय लए हम। जहिया से घर में एलियै बुढ़िया घर वाला दुनूटा मुरुख समझै छै हमरा, की कपार में लिख लेने रहे हमरा कतऽ बियाह भए गेलै तकर थाह नहि लागैया हमरा। जाइ छी तऽ आब खेबै चुचो भात। ई बुढ़िया कखनी एतै नहि तरकारी नीनतै तब हम खा लेबै। क्या देता हम खा के बस तो खा ले छियै हम। बुढ़िया तऽ खाइयो नहि देतौ, हबर हबर करा दे। मर गए मर तू खाइ छी गे? खेबै तऽ भूख लागल छै ने। गे बाबू भनसा कर तऽ भूख लागतै ना। ए जमा जा छी तऽ तू पहिलुका भात तोही खा लेबी गे? खेबै तऽ भूख लागल तऽ एकदम मंदिर में ते हुइल छलै, मंदिर तऽ गेले रहियै पूजा करैत करैत एकदम हुइल से भूख से ओरा नहार लगै छल। ई पहिलुका भात कोन लाजे खाइ छी गे? लाज नै छौ निर्लज्ज पर छी गे? रह अखनी तोरा हम देखा दै छियौ। कनी पूजा के सामान हमरा राखने रहे। है गे पहिलुका भात तू कना के खेली लाज नै छौ तोरा? ए देखी हाथ तोरा ढुका धुआब देबो। ए कना के तू ई पहिलुका भात खेली एगो दिन लाज शरम भेलो? ए ने ने बेटा खेने छै हमर ने घर वाला खेने छै, आ ई कना के चोरनी जगह या या कर मारे छै। भूख लागे हम जमान जा छै भूख लागे जमा लगे छै पहिलुका भात तोही खा लेबी? हैं लाज शरम होइ छौ ओकरा? देखी केहन ढीठ कर जका भनसा कर के मजा कर पहिलुका भात खा लेलकै। मंदिर जेबै ने पूजा करे ले तोरे जका छियै। हम भुगले रहबै? भुगले नहि रहबी तऽ की पहिलुका भात तोही खा लेबी? देवता छी तोही पहिलुका। ई बुढ़िया नहि खाबै भात? कथी भेल छै भात? कना के भनसा भात कर लेलकै पहिलुका भात खाइ छै ओकरा शरम होइ छै। गेल गेले रहियै तऽ खायल पड़तै ना। कना के खायल पड़तै? पहिलुका भात तोही खा लेबी? खेब हमर घर वाला नीने छै भात। मर गए तोहर घर वाला हमर कोइ ने गे? नहि। आ सोम हमर बेटा खाना बनेलकै तू नहि, तू की करै छली गे? मलकै हो बाप हो कल मलकै लाज होइ छै। ए मर की की बोलो मैं एली एली हल्ला देखै छौ चालू छै घर में। खाय ले बैठल छलियै थारी छीन लेलक अहाँ के मां। ए देखी कते झूठ बात बजै छौ। देखी एकरा देखो फुटिया है हाथ निकाल के बैठ लिए तऽ कहलियै रे पहिलुका भात खा दे बाप। ए पहिलुका भात तू खेबी तोहर बाप खेतौ तब ने ई खेतै। ई देखली एकरा घर में खाइत हम थारी किए छिनबै ले कहि त कते झूठ बात बजै छौ। एकटा बात ई नीक वाला बात केलियै हां ले कहि कते झूठ बात बजै छौ। भूख लागल रहे तऽ खेबै ना। भूख लगल रहे तऽ भेलै तऽ ले मैं अने सुन न मैं सुन आब छोड़ दे आब छले धिया पुता छले खा लेलकै आब कथी करबी आब? हां तऽ ले ना सब दिना बहन से पहिलुका भात नीनबै आ तोरे बोरिया खेतौ तब देबै बुढ़वा के खाय ले तब तू खाइए आ तब हम खेबै हेतै ना? लिअ आब कोनो बात न छै। एकटा बात बताउ ई सब नीक लगैया अहाँ के? हैं आ ये जहिया से घर में ये तहिया से कोन खानदान के केन जन्मेनहार केहन छलै की जान गेलियै? हैं केहन खानदान के लोग छियौ की अहाँ के कहलू रुकू आबै छै मैया मतलब तरकारी ऋण मतलब मैया पूजा पाठ कर के एलियै गो बाबू पहिलुका भात करन के खा लेलकै। है घर देखै छै तऽ चुपे चाप चोर जोका या या कर मारै छै ढप ढप के मारै चोर जका खाइ चोर आयल छै घर आ कहै छै केहन कहै छै थारी छीन लेलकै हमर आगा से हम थारी नहि छीन छियौ। अहाँ एकटा बात विचारू अना अना सुन अहाँ जे मतलब आना आना करै छियै तऽ ई नीक लगैया अहाँके? से कहू तऽ एको रोटी नीक लगैया अहाँके? खेतियै नहि कोनो बात आब एलै मइयो एलै सब्जी बनेतियै सब गोटे मिल के खेतियै। ए एकटा बात कहू तऽ ई विचार अहाँके नीक लगैया से? ई जे खा लेलियै आ मतलब अहाँके कहने रहौ हम अपने घर में खाइ, उनका घर नहीं निकल छै खाय ले, अपने घर में खाइ छै ना। अपने घर में छै खाइ ना अहाँ सबके भात छै ना जाउ ना खाउ। ई कोनो बात भेलै यौ अहाँ के जब सबके बकरा नहीं खेन छै हम अपने टा बकरा खेन छै ना अहाँ सब जाउ खाउ हम सबके बकरा छै ओहिमे राखल। ई कोनो बात भेलै अहाँ के हैं बात खाओ भेलै खाओ तऽ। बुझलिए भात राखल छै त कम से कम अहाँ आबऽ देतियै मैया सब्जी बनेतियै नीक से खेतियै। सब्जी तऽ आब कते टाइम लगतै नहीं एक राति के भुट्टी छै हाथ अन्ना करै छै बा अन्ना कर छै हाथ कते चलै छै मौगी के। वाह। एक राति के भुट्टी छै हैं कते बजै छै हम नौकरनी छियै हम नौकर ओकरा के कहै छै नौकरनी छियै रे। अहाँ के के कहल नौकरनी हैं? छै अहाँ मलकाइने अहाँ रहू सब कहै छै हमरा हाथ खाना कना छै अन्ना होइ छै मलकाइने रहबै त मलकाइन के काम की छै पहिले खा लेने हैं एक छेबा लए लेलियै ठूस लेलियै। तऽ अहाँ घर में नहीं गेल अपने घर में खेलियै। अच्छा एकटा बात कहू ई विचार अहाँ के नीक लगल हैं my छै हम छै एलियै अखनी सब गोटे मिल के बाँटि के खेतियै त ई अहाँ के नीक लगल एको पैसा हैं? आब खा लेले तऽ कते बजबै खा लेले ना आ गार्जियन के काम कथी छियै से कहू। नहीं त खा लेलियै ने सुनू खा लेलियै ठीक छै कोनो बात ना त एनाहिते सब ना करबै नीक लगैया ई अहाँ सब के दिन नहीं करवाए टा भए गेलै तऽ भए गेलै कथी भए गेलै आइ के बाद ई काम सब नहीं करू। बाप रे कते खा लेलियै सबके छाती फटि गेलै लिया एक दिन से खा देखली रे देखी मौगी के काम देखली केहन छल ओकरे लाज भेलो देखी सब सब ठेठ और पर आ देलकै कहि ए, पूजा कर के एलियै हमे खेलियै ना ते हल्ला उठा देलियै हल्ला उठे पहिलुका भात तोही खेबी घर के मलकाइन तोही छी पहिने हाँ, मिस्टेक भए गेल, कते बोलबै? मिस्टेक भए गेल बड़ इंग्लिश आ उर्दू झाड़ै छी ई देखी, ए, एकरा ई थारी कथी पटक खेलियै, देलको। ई ओकरा अथी छिपा भेलो पटक, हाँ? विचार हाँ, मौगी ई के कथी खेलियै, ई कते ठीठगर छौ देखी कते ठीठगर अरे बाप रे। कते ठीठगर होइ छै कहू हैं एक राति के भुटी न छै कते अथी में तामस चढ़ि जाइ छौ। ए अना कते समकल मौगी छै ककरो? अना करबै हैं? हमेशा हां हैं कहू त my चारिटा समाज आ छै कहलहुँ ने एहिमे मिस्टेक देखते भए गेलै। लोगो नहीं, सुनते की चारि कहतै चारिटा समाज छै की एहिमे कहतै हरेक लोग चीज छै। केहन हैं, पुतहु की करि कहतै देल छै ओ सब? नाक में दम करि के राखि देने हैं? ये एहन अहाँ पुतहु कुछो भए गेल पैसा हमरा। बुझै छियै कि नहि हैं? बुझै छियै ओकर अथी? ले बौआ जेहन पुतहु हम चाहै छलियै ने तहने आनि के देली खूब झालि बजाबै छै अते दूर का लोग सुनै छौ एकर बोली एकर बेच व्यवहार बेचार लड़ै के ले चलै ले के ले बुझि गेलियो तूहू जे छै ने बुझली ने? हमरा हमरा नाक में दम कए देने छै ना ले कोनो बात ना हम अपने उठा लै छियै ले ए तू बौआ के खेला उठेबी हाँ ले तो बौआ के थारी उठाइ छी ने अखनी तोरा के जे जे मन होइ छौ से से कर जो बहुरिया के जते मन आरतियो उतारि दिए ले हम जाइ छियौ तोरा के जेना मन होइ छौ तेना कर हम जाइ छियै ले। बाप रे अहाँ तऽ जुलुम करै छियै अना करबै क्या दिना ये घर में अहाँ आबि कऽ अना अना जे सब दिना करै छियै हैं कथी अना कर अना देलियै कथी करि देलियै कथी करि देलियै छिपा पटकि दै छियै कहुनो कुछो चारिटा लोगो देखतै गाम घर में की खेलियै कहतै ना ओते बात हैं? तऽ कथी करतै? अना हमेशा लोग करता है से कहू तऽ हमेशा अहाँ सनकले रहै छियै सनकले रहै अहाँ छियै सब बड़ नीक छियै। बाप अते सनकल रहबै तऽ केना हेतै केना ई घर चलतै केना हमेशा लगले रहै छै बुढ़िए पाछू कि हमरे पाछू हैं एक दिन खेलियै ना ओते बोल एक दिन खेलिए ने खेलिए एके दिन खाइ के अहाँ सब दिन खाउ ना लेकिन आना झगड़ा करबै आना दिन राति गेमोज करके आना छिपा पटक के हेतै से कहू ले चुप हम तऽ जाइ हैं छी। बाप रे आना देखियौ लिए जाओ हम my लग बजबै जाइ छी हम हमरा लग नहि बजबै आब जा बाप रे कनिया तऽ की करते हो नहीं करते थाहे ने लगै छै बाप ई तऽ इज्जत प्रतिष्ठा कुछो न राखते एकोटा बाप रे बाप एना ई हमेशा कहुनो छिपा पटकै छै कहुनो बुढ़िया के ठोटरी चापल जाइ छै ई तऽ काल्हि हो न हो तऽ हमरो ने ठोटरी चापि दे कोनो दिन।